टुडे न्यूज के साथ में। मैजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। नमस्कार, टुडे प्राइम समाचार में अपने के स्वागत है। हम प्रमोद। समाचार शुरू करी जनकपुर धाम में दू समुदाय बीच झड़प भेल संबंधी प्रसंग सँ। जनकपुर धाम में दू समुदाय बीच झड़प भेला पर प्रहरी आंसू गैस प्रहार केलक अछि। जनकपुर धाम उपमहानगरपालिका 20 देपरा रुपैठा में दू पक्ष बीच आइ भिनसर झड़प भेलाक बाद प्रहरी 7 राउंड आंसू गैस प्रहार केने जनौलक अछि। झड़प नियंत्रण में लेबऽ प्रहरी 7 राउंड आंसू गैस प्रहार केने जिला प्रहरी कार्यालय धनुषाक प्रवक्ता डीएसपी मकेन्द्र मिश्र जानकारी देलनि अछि। किछु दिन पहिने खत्म भेल मुस्लिम सभक मोहर्रम पाबनि संबंध में किछु दिन पहिने खत्म भेल मुस्लिम सभक मोहर्रम पाबनि संबंध में सामाजिक संजाल में किछु व्यक्ति टिप्पणी कयने विषय में दुनू पक्ष बीच झड़प भेल छल। दुनू पक्ष बीच के झड़प उग्र रूप लेलाक बाद स्थिति नियंत्रण में लेबऽ प्रहरी आंसू गैस प्रहार करऽ पड़ल ओ बतौलनि। देवरा रुपेटा नजदीके रहल फुलगामा चौकी से पहुंचल सही नेतृत्व के टोली स्थिति नियंत्रण में लेबऽ नहि सकलाक बाद जिला प्रहरी कार्यालय धनुषा से प्रहरी निरीक्षक के नेतृत्व के टोली ओहिठमन पठाओल गेल छल। स्थिति बिगड़ऽ नहि देबऽ घटनास्थल में 55 से बेसी सुरक्षाकर्मी परिचालन कयल गेल अछि। दुनू पक्ष के व्यक्ति तितर बितर भऽ कऽ एखन अवस्था नियंत्रण में रहल डीएसपी मिश्र के कहब रहल अछि। जनकपुरधाम उपमहानगरपालिका में सर्वपक्षीय बैसार सम्पन्न भेल अछि। छाड़ा गाय वस्तु नियंत्रण तथा सड़क में निर्माण सामग्री के नियंत्रण संबंध में बैसार बसाओल गेल छल। जनकपुरधाम उपमहानगरपालिका प्रमुख लालकिशोर साह के अध्यक्षता में सम्पन्न बैसार से विभिन्न संघ संस्था के बजाकर परामर्श करबाक तथा एहि विषय में जल्दी से जल्दी कदम उठाव पड़बाक मांग कयल गेल छल। बैसार में जनकपुरधाम उद्योग वाणिज्य संघक महासचिव Jitendra Prasad Sah, chamber of commerce के वरिष्ठ उपाध्यक्ष सरोज कुमार मिश्र, ट्रैफिक प्रहरी प्रमुख तथा विभिन्न निकाय सबसँ उपस्थिति भेल छल। बैसार में सहभागी सब छाड़ा गाय वस्तु नियंत्रण करबाक लेल विभिन्न समय में अभियान चलाओल गेल रहितो बाद में ओ अभियान निष्क्रिय भऽ कऽ पुराने अवस्था में जेबाक भेलासँ ओ नियंत्रण अभियान के सब दिन जागरूक भऽ कऽ काम करऽ आग्रह केने छल। जनकपुरधाम में सड़क में निर्माण सामग्री रखैत आयल परिपाटी धीरे धीरे बढ़ैत गेलासँ एहिके सेहो नियंत्रण करऽ उपमहानगरपालिका के कठोर भऽ कऽ लागऽ के लेल सहभागी सब आग्रह केने छल। ओ कार्यक्रम में जनकपुरधाम उपमहानगरपालिका के वरिष्ठ इंजीनियर वीरेंद्र कुमार यादव सड़क में निर्माण सामग्री रखला पर सड़क में घर में जाय के लेल सीमेंट बनाओल गेलासँ वर्षा मास में सड़के में पानी जमैत आयल आ धीरे धीरे कमजोर होइत गेल टिप्पणी सहित के सुझाव देने छल। कोरोना संक्रमण जितने स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के कर्मचारी हरदी पानी आ गुर्जो खाकर कोरोना मुक्त भेल बतौलक अछि। आइ स्वास्थ्य मंत्रालय के नियमित पत्रकार सम्मेलन में बजैत मंत्रालय के कर्मचारी शिवहरि आचार्य हरदी पानी गुर्जो आदि लगायत के घरेलू औषधि से कोरोना संक्रमण जितने बतौलनि अछि। वो अपने मंत्रालय के काम में विभिन्न कार्यालय सब में चलबुल केला पर अपना में कोरोना संक्रमण भेल सेहो उल्लेख केलनि। आचार्य कोरोना पुष्टि भेलाक बाद परिवार संग अलगे रहि कऽ होम आइसोलेशन में रहल बतौलनि। कोरोना पुष्टि भेल 16म दिन में अपन कोरोना परीक्षण की रिपोर्ट निगेटिव एलाक बाद 21 दिन धरि बैसल आ कोरोना जीत कऽ अपने कार्यालय के नियमित काज में घुरल ओ बतौलनि। तेना कोरोना जितने स्वास्थ्य सेवा विभाग के कार्यरत सवारी चालक उत्तर कुमार काफले अपने में लक्षण नहि भेलासँ अपने सहजे कोरोना जीतने बतौलनि। कोरोना लागल व्यक्ति के समाज से दुर्भावना के भाव से देखैत आयल आ ओ सब उनका सबके परिवार प्रति नहि नीक घटना होइत आयल कहैत एहन घटना से रोगी के थप मानसिक तनाव होइत आयल हुनकर कहब रहल छल। पसेर बेसार पानी गुर्जो अदुवा लसुन यस्ता खालका घरायसी घरेलु औषधिहरू चाहिँ सेवन गरेर चाहिँ मैले आज कोरोनालाई जितेको छु र 16औं दिनमा मैले कोरोना पुनः परीक्षण गराउँदाखेरि मेरो कोरोनाको रिपोर्ट नेगेटिभ आउँछ। त्यो नेगेटिभ आउँदाखेरि म यति खुसी हुन्छु, यति खुसी हुन्छु। र नेगेटिभ आइसक्दा पनि मैले आफ्नो घर परिवारहरूमा चाहिँ गएर छुनी यताउति केही पनि गएन। मैले 21 दिनसम्म चाहिँ बस्छु, न फेरि पुनः केही ऊ भइहाल्छ कि भन्ने खालको सोचेर चाहिँ मैले 21 दिनसम्म चाहिँ कसैलाई दायाँ अफिस पनि नजाने, घरमा पनि कसैलाई टचहरू नगर्ने, यसरी छुट्टै बसेपछि 21 दिनपछि पूर्ण म चाहिँ स्वस्थ भएर कोरोनालाई जितेर चाहिँ म पुनः अफिसहरू जाने, घर परिवारमा मिलेर बस्ने मैले यो चाहिँ गर्न थालेँ। कोरोना लागेका धेरै मानिसहरूलाई साथीभाइ, आफन्त र समाजबाट हेलाको भावले हेर्ने गरेको र उनीहरू र उनीहरूका परिवारका सदस्यहरूप्रति नराम्रो व्यवहार गर्ने गरेको थुप्रै घटनाहरू हाम्रो समाजमा देखिन्छन्। यसले गर्दा बिरामीलाई थप मानसिक तनाव हुन गई उसको मनोबल कम भएर रोगसँग लड्न गाह्रो हुन्छ। यस्ता व्यवहार कसैले कसैप्रति नगर्नु हुन म सबैसँग। काफले संक्रमण नहीं देखल गेल समय काल्हि संक्रमण होब सकबाक भेलासँ कोरोना से बच सबके सचेत हो पड़बाक सेहो बतौलनि। कोरोना संक्रमित के समुदाय में फरक व्यवहार कयल गेल घटना दैनिक सार्वजनिक भेल अछि, मुदा कपिल वस्तु प्रहरी एहन घटना निरुत्साहित बनाब आइसोलेशन में रहल संक्रमित के भेंट कऽ कऽ स्वास्थ्य लाभ के कामना करैत फल फूल संगे स्वास्थ्य किट सेहो देलक अछि। जिला प्रहरी कार्यालय कपिल वस्तु के समन्वय में कपिल वस्तु नगरपालिका के आइसोलेशन आ होम आइसोलेशन में रहल 31 संक्रमित के फल फूल आ स्वास्थ्य किट देल गेल अछि। कपिल वस्तु के प्रमुख जिलाधिकारी दीर्घ नारायण पौडेल, प्रहरी उपरीक्षक नवराज अधिकारी, सशस्त्र प्रहरी उपरीक्षक ध्रुव कार्की, अनुसंधान प्रमुख जयेंद्र उपाध्याय सहित के टोली होम आइसोलेशन में रहल संक्रमित के घर घर में पहुंचल छल। कोविड-19 संक्रमित भऽ आइसोलेशन में रहल कपिल वस्तु नगरपालिका के संक्रमित के घरे में पहुँच कऽ हौसला प्रदान कयल गेल आ कार्यक्रम के अन्य स्थान में सेहो संचालन करबाक योजना रहल कपिल वस्तु के प्रहरी उपरीक्षक नवराज अधिकारी जानकारी देलनि। बस्नुभएको छ उहाँहरूको लागि चाहिँ जिल्ला प्रहरी कार्यालयको समन्वयमा प्रमुख जिल्ला अधिकारीज्यूको अध्यक्षतामा उहाँको नेतृत्वमा हामीले जो जो घरहरूमा आइसोलेसनमा बस्नु भएको छ उहाँहरूलाई स्वास्थ्य लाभको कामना सहित जिल्ला प्रहरी कार्यालयबाट सामान्य फलफुलहरू र के अरे स्वास्थ्य कार्यालयहरू किटहरूको व्यवस्थापन गर्दै घर घरमा गएर स्वास्थ्य लाभको कामना, उहाँहरूको स्वास्थ्य स्थिति बुझ्ने र उहाँहरूको स्वास्थ्य स्थिति सम्बन्धी जानकारी लिई उहाँहरूलाई वितरण कयल गेल स्वास्थ्य किट यूएफएड आ यूनिसेफ सहयोग केने छल त कपिल वस्तु प्रहरी सबके फलफूल उपलब्ध करौने छल। नेपाल में आइ थप 1201 गोटे में कोरोना पुष्टि भेल अछि। देशक विभिन्न स्थान में कयल गेल परीक्षण के क्रम में 416 महिला आ 785 पुरुष क थप 1201 गोटे में कोरोना पुष्टि भेल स्वास्थ्य मंत्रालय के प्रवक्ता डॉक्टर जागेश्वर गौतम जानकारी देलनि अछि। संक्रमित समय काठमांडू के 377, ललितपुर में 37 आ भक्तपुर में 17 गोटे रहल अछि। एहि संगे नेपाल में कोरोना संक्रमित के संख्या 53,120 पहुंचल अछि। तहिना कोरोना के कारण थप 14 गोटे के मृत्यु भेल अछि। एहि संगे नेपाल में कोरोना के कारण मृत्यु होबला के संख्या 336 पहुंचल अछि। तहिना शनि दिन 852 गोटे डिस्चार्ज सेहो भेल अछि। एहि संगे नेपाल में एखन धरि ठीक होबला के संख्या 37,524 भेल प्रवक्ता गौतम बतौलनि अछि। 249 र सुदूरपश्चिम प्रदेशमा 430 जना हुनुहुन्छ। यसै गरी होम आइसोलेसनमा रहनुभएका व्यक्तिहरूको संख्या प्रदेश 1 मा 1033, प्रदेश 2 मा 1545, बागमती प्रदेशमा 2517, गण्डकी प्रदेशमा 76, प्रदेश 5 मा 654, कर्णाली प्रदेशमा 102, सुदूरपश्चिम प्रदेशमा 226 जना गरी जम्मा 6153 हुनुहुन्छ। नेपालमा आजको आरटीपीसीआर 10,176 गरी जम्मा 8,31,362 परीक्षण भएको छ। गत 24 घण्टामा नयाँ संक्रमितको संख्या 1201 छ। क्वारेन्टाइनमा रहनुभएका व्यक्तिहरूको संख्या 6354 रहेको छ। प्रदेश अनुसार प्रदेश 1 मा 914, प्रदेश 2 मा 560, बागमती प्रदेशमा 510, गण्डकी प्रदेशमा 561, प्रदेश 5 मा 1292, कर्णाली प्रदेशमा 723 जना र सुदूरपश्चिम प्रदेशमा 1794 जना। कोभिड-19 संक्रमण मुक्त भई गत 24 घण्टामा डिस्चार्ज हुनुहुनेहरू 852 जना हुनुहुन्छ। आजसम्म डिस्चार्ज हुनुहुने जम्मा 37,524 जना। प्रदेश अनुसार प्रदेश 1 मा 3,390, 2 मा 10,523, बागमती प्रदेशमा 6,820, गण्डकी प्रदेशमा 2,179, प्रदेश 5 मा 6,312, कर्णाली प्रदेशमा 2,484 र सुदूरपश्चिम प्रदेशमा 5,796 जना। कोभिड-19 संक्रमण मुक्त हुने दर 70.6%। एखन सक्रिय संक्रमित के संख्या 15,260 गोटे रहल अछि त क्वारेंटाइन में 6,354 गोटे अछि। तहिना होम आइसोलेशन में 6,153 गोटे रहल अछि त संस्थागत आइसोलेशन में 9,107 गोटे रहल अछि। एखन धरि 8,31,362 पीसीआर कयल गेल मंत्रालय जनौलक अछि। कोरोना वायरस के संक्रमण से बचऽ रोग प्रतिरोधी क्षमता विकास करऽवला बहुउपयोगी आयुर्वेदिक वनस्पति गुर्जो रोपऽ के क्रम बढ़ऽ लागल अछि। अधिकार संपन्न बागमती सभ्यता एकीकृत विकास समिति के कार्यालय रहल गृहेश्वरी परिसर में आई 150 गुर्जो के गाछ रोपल गेल अछि। गुर्जो रोपण कार्यक्रम में सांसद कृष्ण राय, पूर्व मुख्य सचिव एवं लीलामणि पौडेल लगायत बागमती शहर सफाई अभियान कर्मी सेहो सहभागी भेल छल। आंतरिक राजस्व कार्यालय लहान के प्रमुख कर अधिकृत कमल बहादुर राजल भट्ट अधिकार संपन्न बागमती के कार्यालय में गाछ उपलब्ध करौने छलै। सुंदरी जल से बानेश्वर धरि के नदी किनार के बस्ती में गुर्जो रोपण कयल जेबाक समिति जनौलक अछि। सांसद कृष्ण राय नेपाल में आयुर्वेदिक दवाई के रूप में प्रयोग होयवला वनस्पति के रोपण के प्रोत्साहन कर गुर्जो रोपण कार्यक्रम आयोजना कयल गेल जानकारी देलनि। मशीन के रोग प्रतिरोधात्मक क्षमता वृद्धि कर गुर्जो के प्रयोग बढ़ला से एहिके व्यापकता प्रदान कर पड़बाक ओ बतौलनि। आयुर्वेदिक औषधिको रूपमा प्रयोग हुने वनस्पतिजन्य एउटा यो बिरुवाको आज रोपण गर्ने अभियान यो एकीकृत बागमती सभ्यता विकास केन्द्रले अगाडि बढाएको छ। यो आफैमा पनि महत्त्वपूर्ण छ। यो चाहिँ अहिले विश्वमा यो कोभिड-19ले जुन प्रभाव पारिरहेको छ, वैज्ञानिकहरूले यो रोगको निदानका लागि उपचार का लागि औषधि बाहिर नआइरहेकै सन्दर्भमा चाहिँ यो गुर्जोको सेवनबाट मान्छेले आफ्नो शारीरिक शक्ति लाई बढावा गर्ने एउटा औषधीय तत्त्वको रूपमा यो गुर्जो प्रख्यात पनि छ। गुर्जो से मानव शरीर में रोग प्रतिरोधी क्षमता के विकास, शारीरिक क्षमता में बढ़ोतरी करबाक संगहि शरीर भीतर जमल विकार के बाहर निकालि कऽ व्यक्ति के स्वस्थ बनाबऽ वाला वनस्पति विज्ञ सब बतौलनि अछि। भक्तपुर के मधुपुर थिमी नगरपालिका के 9 के निकेसरा स्थित एक घर में एक ही परिवार के 3 गोटे मृत अवस्था में भेटल अछि। महानगरीय प्रहरी के अनुसार वर्ष 36 के सुदीप अधिकारी, उनके कन्या 34 के समझना अधिकारी आ पुत्र 15 वर्षक सुशांत अधिकारी की लाश घरे में भेटल अछि। महानगरीय प्रहरी वृत्त एहि घटना बारे में अनुसंधान शुरू कयने बतौलक अछि। घर के दोसर तला में कन्या समझना अधिकारी आ कुकुर के लाश, तेसर तला में सुशांत आ ऊपरका तला में सुदीप अधिकारी की लाश भेटल बताओल गेल अछि। किछु दिन पहिने ही घटना भेल जेहन देखल गेल प्रहरी जनौलक अछि। घटनास्थल में पहुंचल केंद्रीय अनुसंधान ब्यूरो सीआईबी के एसपी बेलबहादुर पांडे सब सड़ऽ लागल भेटला से किछु दिन पहिने ही मृत्यु भेल हो सकबाक बतौलनि। ओ घटना कहिया भेल आ के कयने से विषय में अनुसंधान शुरू कयल गेल प्रहरी जनौलक अछि। टुडे प्राइम समाचार में बेर भेल अछि छोटछिन व्यवसाय के साथ। यस डायरीमा मेरा सबै मिठा यादहरू छन्। मेरो हातमा यही फेभरेट ब्याट थियो जब मैले पहिलो पटक इन्टरनेसनल सेन्चुरी बनाएँ। यही बलले मैले फर्स्ट टाइम 5 विकेट्स लिएको थिएँ। ओडिआई स्टेटस पाउँदाको त्यो क्षण अनि मेरो पहिलो man of the match award पनि। मैले हासिल गरेको अचिभमेन्ट्समा मेरो मेहनत, सङ्घर्ष अनि मलाई साथ दिने मेरा फेभरेट चिजहरू छन्। सफलताको बाटो हिँड्ने ती सबैलाई म्याजिकको सल्युट। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। ए त्यो रातो वाला हैन, हरियो वाला, हरियो वाला। ए सानो वाला हैन के ठुलो वाला गाडीमा, ठुलो वाला। नमस्कार साउजी। नमस्कार, बसौँ न बसौँ। अनि उहाँ चाहिँ मास्टर वाला कि इन्जिनियर वाला? यो कान्छो इन्जिनियर। ए कान्छो इन्जिनियर वाला। अनि किन आउनुभयो होला? सिमेन्ट चाहियो, त्यही भएर आइयो। ए ए ए कुन सिमेन्ट? राष्ट्रियवाला कि अन्तर्राष्ट्रियवाला? अखण्डवाला कि मेरुदण्डवाला? शक्तिवाला कि भक्तिवाला? चुनीवाला कि मनीवाला? ए साउजी, नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट। ए ए नो कम्प्रोमाइज वाला शिवम सिमेन्ट, ठीक रोज्नु भयो। नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट शिवम सिमेन्ट, क्वालिटीको मामलामा नो कम्प्रोमाइज। के पिउँ कि कुन चाहिँ वाला? जीवनको हरेक मोडमा छ सिरियस स्ट्राइकरले दिन्छ सुपर कम्फर्टको आवाज, सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। टिभीएस स्ट्राइकरले दिन्छ 65 किलोमिटर भन्दा बढी सुपर माइलेज। हरेक दिन यात्रा गर्छु म भरोसा लिएर। टिभीएस स्ट्राइकरको सुपर स्टाइलले सारा संसारको आँखा हुन्छ म माथि नै। टिभीएस स्ट्राइकर 125 सीसी, सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। पैसा कार्ड, पैसा कार्ड, पैसा कार्ड। आइएमई काउंटर गेलै, पैसा कार्ड लेलकै। पैसा राइका ब्याज कमाई, पैसा कार्ड। कने ओनी देखली सब कुछ किन मिलल, सब दुकान में चलत अब पैसा कार्ड। नया चलन आइल, चुली तिरली चलल, अपन जनकपुर में चलते पैसा कार्ड। अपन जनकपुर कैशलेस जनकपुर। आइए नजीक के आईएमई काउंटर से पैसा कार्ड लिया आ कोनो दुकान में कार्ड लक पैसा तिरू आ ब्याज से हो कमाओ। चुली तिरली चलल। कोका कोला आज दिउँसो झप झप हुँदा केटीहरूले दामी सेल्फी खिचेछन्, त्यो मिस भयो। मनपर्ने सिनियर बोल्न आएको थियो, त्यो पनि मिस भयो। नाममै यसको शक्ति छ, नाममै संगीत छ, नाममै पहिचान छ, नाममै यसको जीत। Tansen OPC cement. Hi hi, सुन न, म तिमीलाई जहाँ पनि जान सक्छु नि। साँच्ची? कहाँसम्म जान सक्छौ? वेट, ल हेर, यहाँसम्म जान सक्छु। त्यहाँसम्म मात्रै? खै त कहाँसम्म जान सक्छौ? के भयो बाबा, तिम्रो लिमिटलेस माया वाइफाईले लिमिट गरिदियो? एनसेलको वायर फ्री प्लस वार्षिक भुक्तानी गरेमा कर बाहेक मात्र रु 690 मा 60 GB wire free data plus 10 GB SIM data plus 200 minute voice pack र अन्य डिजिटल सेवाहरूको गजबको कम्बो। थप जानकारीको लागि 9008 डायल गर्नुहोस्। एनसेल, आज भोलि सधैँ सँगै। व्यापारिक विश्रामको बाद पुनः स्वागत है स्टूडियो प्राइम समाचार में। समाचारक बाँकी संग महोत्तरी के लोहारपट्टी नगरपालिका में प्रत्येक मलमास में लागत आयल गेरुका मेला एहि वर्ष नहीं लगबाक छलै। कोरोना महामारी के जोखिम भेलासँ 3 वर्ष में पड़यवला मलमास में लगैत आयल गेरुका मेला एहि वर्ष नहीं लागत। हिंदू धर्मावलंबी सबके शास्त्रीय विधि आ परंपरा अनुसार प्रत्येक 3 वर्ष में पड़यवला मलमास आगामी आश्विन 1 गते से 30 गते धरि रहबाक छलै। लोहारपट्टी नगरपालिका 4 खुट्टा पिपरारी स्थित पवित्र स्नान के रूप में रहल गेरुका धाम के गेरुका नदी में स्नान मेला वर्षों से लगैत आयल में एहि वर्ष कोरोना वायरस के संक्रमण समुदाय स्तर में फैल चुकला से नहीं लागत मेला नगर प्रमुख शैलेंद्र कुमार यादव बतौलनि। सरकार से संक्रमण रोकथाम तथा नियंत्रण के लिए निर्धारित स्वास्थ्य मापदंड बमोजिम मेला में दर्शनार्थी के भीड़भाड़ भेलासँ मलमास मेला नहि लगाबक लेल गेरुका धाम आ कातरोड के क्षेत्र में दुकान, सर्कस, जादू, नाच, तमाशा लगाबय या कोनो वस्तु बेच बिकन होबय जगह कोनो किसिम के गतिविधि या क्रियाकलाप नहीं कर जगह मेला आयोजना में बंदिश कयल गेल नगर प्रमुख यादव बतौलनि। मलमास में लागय वाला गेरुका धाम के पवित्र नदी में स्नान कयला सँ पुण्य प्राप्ति आ विभिन्न रोग ठीक हेबाक धार्मिक मान्यता रहल अछि। जनकपुरधाम स्थित चंद्रकला अस्पताल एंड रिसर्च सेंटर में प्रस्तुति शुल्क बुझाबऽ नहि सकला सँ डिस्चार्ज भऽ कऽ भेल रहितो 4 दिन सँ घर जाय नहि पौने सुतकेरी आ शिशु के प्रदेश सांसद आ उनकर सहयोगी उद्धार कयलक अछि। सरलाही लालबंदी नगरपालिका 5 के कुसुम पासवान के ऑपरेशन कऽ कऽ पुत्र के जन्म भेल आ अस्पताल के बुझाव पड़बाक 35,000 शुल्क अभाव में ओ 4 दिन से अस्पताल में घेरायल छल। भादव 16 गते अस्पताल भर्ना भेल कुसुम 22 गते डिस्चार्ज भेल छली, मुदा अस्पताल के शुल्क बुझाव नहि सकला पर अस्पताल प्रशासन उनका नॉर्मल वार्ड में राखि घर जाय से रोकने छल। कुसुम के पति रविन्द्र परिवारजन आ गाँव में अस्पताल के तीर पड़बाक पैसा खोजने रहितो व्यवस्थापन कर नहीं सकल छल। लॉकडाउन के कारण देखाकर ऋण नहीं पौला पर अस्पताल में 4 दिन से घेरायल रविन्द्र बतौलनि। नवजात शिशु आ माय के अस्पताल में घेरायल जानकारी पौलाक बाद सरलाही से निर्वाचित प्रदेश सांसद बेची लुंगेली महिला संजाल के सहयोग में पैसा संकलन कऽ उद्धार कयलक अछि। शुक्रदिन भिनसर चाय पीब जमा भेल साथी सबसँ 35,000 नगद संकलन कऽ अस्पताल आ दवाई के पैसा भुगतानी कऽ महिला के उद्धार करने प्रदेश सांसद लुंगेली बतौली। गरीबी के कारण अस्पताल में बंधक बनल जानकारी वार्ड कार्यालय आ नगरपालिका के जानकारी करौने रहे तो कोनो व्यवस्था हो सकला पर लालबंदी के युवा महिला आ अधिकार कर्मी के प्रयास में अस्पताल के शुल्क बुझाकर न्याय आ शिशु के सहारक लेल सेहो आर्थिक सहयोग कयल गेल सांसद लुंगेली बतौलनि। चंदा संकलन कऽ कऽ अस्पताल के शुल्क बुझाबऽ अयला पर अस्पताल 35,000 शुल्क में से 15,000 छूट कयने महिला अधिकार कर्मी शारदा बांतवा बतौली अछि। प्रेम समाचार में अब खेल समाचार। तीन खेल के ओडीआई सीरीज अंतर्गत पहिल खेल में इंग्लैंड अपन प्रतिस्पर्धी टोली ऑस्ट्रेलिया संग 19 रन से पराजित भेल अछि। ओल्ड ट्रैफोर्ड में शुक्रदिन भेल खेल में इंग्लैंड 295 रन के लक्ष्य नहीं पावा सकलाक बाद पराजित भेल अछि। इंग्लैंड टॉस जीतकर ऑस्ट्रेलिया के बैटिंग के निमंत्रणा देने छल। पहिल बैटिंग केने ऑस्ट्रेलिया निर्धारित 50 ओवर में 9 विकेट के क्षति में 294 रन जोड़ने छल। 295 रन के लक्ष्य पाछा केने इंग्लैंड 50 ओवर में 9 विकेट के क्षति में 275 रन मात्र बना सकल। जोनी वेस्टो 84 रन बनौलक मुदा अन्य बैट्समैन चल नहीं सकल। कप्तान इयोन मोर्गन 23 रन में पवेलियन घुरला के बादो क्रिस बॉक्स 8 रन बनौने छल। अब अंतर्राष्ट्रीय प्रसंग। भारत में कोरोना वायरस से संक्रमित भेल सबक दैनिक संख्या दिन प्रतिदिन वृद्धि होइत जा रहल अछि। ओहि क्रम में भारत में एक ही दिन में करीब 1 लाख संक्रमित थपायल अछि। पिछला 24 घंटा में अखन धरि के सबसे बेसी 97,570 गोटे संक्रमित भेल अधिकारी सब जानकारी देने छै। एहि संगे भारत में कोरोना वायरस से अखन धरि कुल संक्रमित के संख्या 46 लाख से बेसी पहुंचल देखल गेल अछि। संघीय स्वास्थ्य मंत्रालय देने जानकारी अनुसार भारत में कोरोना के कारण मृत्यु भेल सबक कुल संख्या अखन धरि 77,472 पहुंचल अछि। कुल मृतक में से 1,201 गोटे के पिछला 24 घंटा में मृत्यु भेल मंत्रालय जनौलक अछि। भारत में कोरोना के कारण एखन धरि कुल 86,59,985 गोटे संक्रमित भेल अधिकारी सब जनौलक अछि। ओहिमे से 36,24,197 गोटे संक्रमण मुक्त भऽ चुकल अछि। बेस तऽ टुडे प्राइम समाचार एखन के लेल एतबे। हम प्रमोद के विदा दिअ। देखैत रहू टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।